आईपीएल 2025 के आब आखिरी पड़ाव शुरू भऽ चुकल अछि। 4टा टीम प्लेऑफ के लेल तय भऽ चुकल अछि। एहिमे पिछला बेर के चैंपियन यानी कोलकाता नाइट राइडर्स के टीम बाहर भऽ चुकल अछि। टीम के प्रदर्शन नीक नहि रहल। अजिंक्य रहाणे कप्तानी मे टीम 8म पोजीशन पर रहल। रिंकू सिंह सेहो नीक प्रदर्शन नहि कऽ पेलथि। एहिके अलावा मिचेल स्टार्क सेहो अपन छाप छोड़ऽ मे असफल रहलथि। लेकिन एहिके बाद अगर हम 5 बेर के चैंपियन चेन्नई सुपर किंग्स के बात करी तऽ टीम अंक तालिका के सबसँ नीचा मतलब 10वां स्थान पर रहल। टीम के कप्तान महेंद्र सिंह धोनी पहिले कहि चुकल छथि कि ई सीजन हमर बड नीक नहि रहल, लेकिन हम अगला बेर के तैयारी शानदार कऽ रहल छी और अगला बेर हम वापसी दमदारी के साथ करब। चेन्नई सुपर किंग्स आईपीएल इतिहास में पहिल बेर पॉइंट्स टेबल के 10म नंबर यानी सबसँ नीचे रहलथि। टीम के प्रदर्शन शुरू में नहीं नीक रहल और अंतिम मुकाबला में जीत के साथ आगा बढ़लथि। ओतहि अगर हम मुंबई के बात करी, इहो 5 बेर के चैंपियन टीम अछि, लेकिन एहि बेर शुरुआत टीम के नहीं नीक भेल रहे, लेकिन टीम प्लेऑफ में पहुंच चुकल अछि। आब देखऽ वाला सवाल ई अछि कि मुंबई कोन पोजीशन पर रहैया, क्वालिफायर खेलत कि एलिमिनेटर में हिस्सा लेत। हालांकि ई अपन अंतिम मुकाबला में हारि चुकल छथि। ओतहि आइ आरसीबी के सेहो तय होबयवला अछि। आरसीबी आइ लखनऊ से भिड़त और एहि मुकाबला में ई तय भऽ जायत कि आरसीबी क्वालिफायर खेलता कि एलिमिनेटर में रहता। लेकिन उम्मीद कयल जा रहल अछि कि आरसीबी क्वालिफायर में जा सकै छथि। उनकर मुकाबला आइ लखनऊ सुपर जायंट से अछि और ई मुकाबला में ओ आसानी से जीत हासिल कऽ सकै छथि। स्वागत अछि अहाँ सब हमर चैनल के सब्सक्राइब करू, देखू, आनंद लिअ और ज़्यादा से ज़्यादा सब्सक्राइब करू। धन्यवाद।